अरे तोरी में कते खुश खुशखबरी के बात छै। आय कहाँ गेलहुँ कनिया? ये कनिया। छियै बाबूजी। ये के मार छी? जा छियै। कहलहुँ की, हाँ। अखन ते हमरा एक गोरा कहलक हन, अपन बौआ ढोरबा अखन ते टेम्पू से चौक पर उतरलै हन, जे नहि से कते घड़ी कते आयल। अपने आबि रहल छथिन? हाँ, आ एतबे नहि, फोफियो दाई के फोन आयल छलै कि बाबू हम जे नहि से घड़ी हम पहुँचिए वाला छी। हाँ, फोफियो दाई आबि रहल छथिन? हाँ, आ देखियो आई कते खुशखबरी के बात छै, अहाँ के गोद भराई से ये। हाँ, आइ सही तऽ बात देखियौ, कहलखिन उत्तम बाबूजी, पता बहुत घर खुशी के आंगन मे बात हेतै छै। खूबे। अहाँ तैयार भेलहुँ? हम तैयार छियन आ सबटा सामानो ओरिया पोरिया लेलियन। अच्छा, सबटा ओरिया देने छियै? हाँ। चल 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 चल। बाप रे बाप, आइ तऽ एकदम बाप रे खुशी के मारे हम तऽ मन होइया केने से केने उठू, केने से केने छुलकू। आँय, मन तऽ होइया एते कि नहि खुश होथिन। बाबू। बेटा, बौआ, बढ़िया जकाँ एले परदेश से? हाँ, बढ़िया जगह परदेश से एलियै। आहा, बैसू ने ये, बैसू ना। किए? अहाँ किया एना केने उठ खड़ा छी ना? हाँ, हम ठीक छी, अपने ठीक बुझियौ। छियै ना? अहाँके चिंता हमरा बराबर होइत रहै छल परदेश में, बुझलहुँ? हमर चिंता कथी आ लए जँ करै हम छलियै? सुनलियै ई बात कि चट्टा गाड़ी धऽ लेलियै हम। बड नीक चट्टे। कैली, अहाँ चलि एली। हमरा ऐसे खुशी के बात और की छियै? और हमरा बाबूजी ध्यान एते रखे छलखिन हँ, कुछ कहले के नहि। बाबू, बाबू, एना किया तू इमोशनल भऽ गेला? एना की किया भऽ गेला तू? बौआ, की बतैयौ तोरा, एगो खुशी के आंसू होइ छै, एगो गम के आंसू होइ छै। एकटा खुशी आइ के हमरा आंसू होइए। खुशी एते नहीं है, एते नहीं है। हम तो खुश छी, लेकिन तोहर माय जिंदा रहितो बौआ तो वो बेचारी कते खुश होइतै, कते खुश होइतै कि पोता हमर आबै वाला यऽ, ओकरा कोरा में खेलेतै, गुहमुत करतै, आइ कते नीक लगतै, अंगना सोहनगर लगतै। बाबू। लेकिन बेचारी तो बहुत जेकरा जाय के छलै से तऽ चलि गेलै, आ बिछड़ल बात के तू कथी ला घोरि घोरि के लबै छ? बौआ, केना बिसरि सकै छी? बाबूजी अपनो कानै अखन छथिन, तो हमरा अपनो उ दिन कनाबै याद छथिन। यऽ, उ दिन याद यऽ जे तू परदेश से आयल छली आ मकई के रोटी आ नून मिरचाई के चटनी पीस के खियने छली। याद हो कि नहि तोरा? याद केना नहि रहतै? आय माय के जे हाथ के कते खाना खेने छी, सबटा हमरा याद है। मकई के रोटी, मड़ुआ के रोटी, तीसी के चटनी, आय कदीमा के सब्जी, सब चीज हमरा याद है का। हाँ। गे बुढ़िया गे, अगर देखे जेबे तो ओतौ से तू खुशी मना ली है, खुशी मना लिया कि आज तोरा पुतौ के गोद भराई। भैया, भौजी, बाबू। दाय दाय, तू सना से भाई जी। आ नीचे रहो। भैया। हाँ दाई, खुशी रह, खुशी रह। बाबू, गोर नीचे रहा, लगै नीचे रहा, छियै। नीचे रहा। कते खुशी के बात है कि आय मतलब तोहर से लेला बाहर से यो। अखनी आबिते छियौ। छियै ऐसे छ तू? अखनियो आबि। खुशी का बात, एकदम एकदम मजा से खूब डांस कर रहे हैं। हाँ, अरे नाचे के किया नहीं छे? अरे जत्ते नाचे के या ओते नाचू, नाचू। छमड़े बदम गए ताखे पर, छमड़े बदम गए ताखे पर, ताखे पर भाई। के नचबै आय, हम के नचबै आय। बाधैया मरे भौजी की करेली, साया नया नाली सारी नया नाली, साया नया लेली सारी नया लेली, बंठा भतार संगे की करेली, आ बंठा भतार संगे की करेली, बाधैया मरे ननदो की करेली, बाधैया मंगे ननदो की करेली, आईना नया नाली ककही नया नाली, आईना नया नाली ककही नया नाली, बतार सखी करेली, या बुटवा बतार सखी करेली, बाधैया मंगे ननदी की करेली, बाधैया मंगे ननदी की करेली। ए, 50 रुपया से काम नहीं चले वाला हो। 50 रुपया से 500 ला, हजरिया ला, 2000 ला, पकड़ 50 रुपया जरा जरा। सही बात। यौ कमरिया जी, यौ, अहाँके हम एकटा बात पूछब। कहलहुँ हमरा अंगना के बारे में यहाँ के केना पता चले कि हमरा अंगना में गोद भराई भऽ रहल छै? हमरा केना नहि पता चले? पाइ मिलतै एगो गाछ से। जखने पेट में बच्चा होए कि हमरा सबके पहले से ऊपरे से पता चल जाए कि केकरा पेट में बच्चा है, केकरा पेट में बच्चा ई नहीं। नीके बात छै, बच्चा के और आशीर्वाद मिल जेतै, नीके सुखे होतै। बढ़िया जकाँ हमरा खुशी से अहाँके पुतहु देलहुँ, के अखनी आशीर्वाद दियौ। राखू नहि तऽ दक्षिणा भेलै। बुझियो 50 रुपया। और मिलतै, और मिलतै, और अहाँ मिलतै। के भेलिए? तहन शुक्रिया अदा अहाँ करू। के भेलिए? बौआ के पापा। पप्पा देखियौ। भेलै लड़का के। बच्चा के बाबू ने दिया है 50 रुपया का नोट, मेरे दिल पे लगा है चोट, मैं इनको तहे तहे दिल से, लाहे लाहे दिल से शुक्रिया अदा करती हूँ, करती हूँ, करती हूँ। अहिना शुक्रिया अदा अहाँ आ लिया, करैत रहू। हमरो तरफ से लिया, लिया 500 के नोट। 500। बच्चा के दादाजी, दादा 500 छियै, का हाँ। नोट। बच्चा के दादाजी ने दिया है 500 का नोट, मेरे दिल पे लगा है चोट, मैं इनको तहे तहे दिल से, लाहे लाहे दिल से शुक्रिया अदा करती हूँ, करती हूँ, करती हूँ। हमरा तरफ से अपन भौजी के नजर उतार के हम दऽ रहल छी। हमर भौजी के, हमर होय वाला बौआ के केकरो नजर नहि लगे। बुझियो। लिअ। बुझियो, देखियो देखियो। साथी, आशीर्वाद दऽ दी हुनको। बउआ के दीदी लगते कि फुआ? फुआ। बउआ के फुआ ने दिया है 40 रुपया का नोट, मेरे दिल पे लगा है चोट, मैं इनको तहे तहे दिल से, लहे लहे दिल से शुक्रिया अदा करती हूँ, करती हूँ। दियौ, झमका कर। कमरिया जी। हाँ। गीत दियौ, गीत दियौ बढ़िया वाला सब। अच्छा ठीक। कि का के जनमल श्री राम के, किनका के जनमल है लाला ना है, किनका के जनमल श्री गणेश की, किनका घर बधैया बाजे है लाला ना है, किनका के घर श्री गणेश की, किनका घर बधैया बाजे है। कौशल्या के जनमल श्री राम कौशल्या के जनमल श्री राम की, यशोदा के कृष्ण जी जनमल हे ललन गौरी के जनमल श्री गणेश की, घर बधैया बाजे ललन गौरी के जनमल श्री गणेश की, उनका घर बधैया बाजे। बुझियो, खाली गीत बात सब होता है कितने को जब सब निकाल दो। अरे नेको तक निकल। अरे सब की जब, सब की जब, अहाँ चिंता नहीं करो। अखनी तऽ देखै एबे छियै। केलहुँ हन यहाँ, आँय? गोद भराई के रसम चालू है, लैत रहू, हम सब दैत रहबै। तनी की चावल बाबूजी? निकालू ना। छोड़ दियौ। सब निकलतै सब, पहिले हमर भौजी के कनि आशीर्वाद तऽ दऽ दियौ। जरूर आशीर्वाद देबै, जरूर आशीर्वाद देबै। बढ़िया जकाँ दियौ, बढ़िया जकाँ। हाँ हाँ हाँ, आशीर्वाद दिए। हाँ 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 हाँ, प्यार नहीं छू, प्यार नहीं छू। भगवान हिनका जे है जिंदगी दे, समांग दे, हंसत रहे, मुस्कुरात है, रहे। पार्टी में जइयौ आ बाल ना बच्चा यहाँ। के पेट में है बुझियौ, नीचे लाल है। किया खटाल छी, हमर फैमिली के लोक भेलै इधर, आँय? भगवान जे है बच्चा के एकदम जिंदगी समांग दे, मर तो दम तक बाल नहीं टूटे। नहाय सब केस नहि टूटै। हमेशा दम दनाइत रहते, सनसनाइत रहते, कोन चीज के दिक्कत नहीं। हर जगह नाम कमेतै। देखै छियै, देखै छियै यहाँ आर दुआरा देखै आँख छियै। में गजरा लगा कर, केस में गजरा लगा कर, आँख में गजरा लगा कर, केस में गजरा लगा कर, नहीं जगोरी बिजली गिरा कर, आ छौरा सबके दीवाना बना कर, आँख में गजरा लगा कर, केस में गजरा लगा कर, नहीं जगोरी ई कोन गाना यहाँ उठा देलियै ये? सोहर समदान उठबियौ ना। अरे गोद भराई हमर भैया के गीत सुने के कते मन करे, देखो ना, खुशी के मारे। सोहावन जे लोग है से गीत होय के चाही, कजरा लगा के, गजरा लगा के। अच्छा, त ढोरबा भैया के बेटा जनमतै चहकै छै घर अंगना, ढोरबा भैया के बेटा जनमतै चहकै छै घर अंगना, नाही लुकना चली देबे जोरा कंगना, नाही लुकना चली छलै? आँय? बियाह कहिया भेल छल? बियाह तऽ अहाँके जे है मात्र 3 महीना केला भेलै हन हमर आ बियाह। बच्चा क्या महीना के पेट में है? बाबू, क्या महीना, क्या महीना के है ये? गिदा के जाए। आँय? सही में बियाह के तऽ 3 महीना भेलै, लेकिन भौजी के पेट तऽ बहुते बड़का लगे, जेनाकि 6-7 महीना के धिया पुता रहै। बाजू, बाजू, क्या महीना के धिया पुता है पेट में? बाजू। हाँ भौजी, कहियो ना, क्या महीना के बौआ है? किया कि खार हो जेतौ। देखू तऽ सुना। अरे, पूरा पूरी 9 महीना के बुझाइ पूरा के पूरी धिया पुता भऽ जेतै। हाँ, डॉक्टर से देखेने छलियै ने। डॉक्टर से अल्ट्रासाउंड करेलियै तऽ 9 महीना बतेलकै। लेकिन एक बात हमरा समझ में नहीं आवे है। कोन बात? बियाह के भेले 3 महीना, बच्चा है पेट में 9 महीना के। दिसंबर में भेल छलै शादी भैया के। दिसंबर में भेल छलै? दिसंबर में शादी भेल छलै। दिसंबर, जनवरी, फरवरी, मार्च, 4 महीना। तब बुझियो। हाँ, फॉल्ट भऽ रहलै हन, फॉल्ट भऽ रहलै हन, बात बात फॉल्ट हाय भऽ हाय। रहलै हन। बियाह के भेलै 4 महीना आ भौजी के पेट में बच्चा लगे 7-8 महीना के। बुझक या 3 महीना भेलै बियाह के, आय, आ कादुन बच्चा है ओकरा पेट में 9 महीना के। रे मनसा, त के केलको तोरा बहू के साथे भनसा? एतना ने दिमाग हो? बियाह हैं? के। एतना ने दिमाग अरे, हो? वही बात के तो हमरो जानकारी नहीं है, आय। ई मौगी बुझि गेलै। कतऽ गेलै, कतऽ से एलै, घर नहि भऽ जाओ। कोनो ठा पता नहीं है का। है, तऽ केहन छै? की सुन रहल छै रे भाइ? आइ की सुन रहल छै? देखा, हमहूँ अन्हारे में बौआ छलियै, हमहूँ अन्हारे में बौआ छलियै। ई कोन बात, ई कोन बात? आइए, अहाँ के नैहरे के पेट है? आय, नैहरे के पेट है? तऽ कतऽ से 9 महीना के धिया पुता पेट में आबि गेलौ? आय, कतऽ से आबि गेलौ? बाप रे बाप, बुझियौ। हमरा तऽ बुझाय कहीं और। बुझि गेलै, लागैया आब की ने कोते। गे सखी। हाँ। हो गे गे सखी। सखी। चल ना, की करबै एकरा? गे कोते कोना जेबै गे? इधर देखै छी, भंडा फूटि गेलै, मटका फूटि गेलै। ये तऽ पहली तू बार कथी ना देखलियै। जाय पता खेलै बा। जो तोरी भाइ, हमरा नहि कहै, हमरा तऽ अपने लज्जा लागैया। हमरा की कहै छै? बाप रे बाबू, तोरा जिम्मेवारी पूरा दऽ रहल छलियै। आँय, कतऽ गेल छलै? हम हम एतऽ नहि छलै तऽ मौगी कतऽ गेल छलै, कतऽ पर आयल छलै? है, तोरा तऽ तोरा पता नहि होतौ पता ना? हौ। बौआ, बौआ, हम किछु कहै लए चाहै छियौ, तोरा किछु कहै लए चाहै छियौ एकांत मे, एकांत मे। बता, बता बता। कोन बात, कोन बात? यो बौआ, हमरा फॉल्ट की बुझाइ हो से पता छौ? हाँ, की? एकेटा फॉल्ट बुझाइ हो, अपन जे लम्हनमा छौ। हमर माँ? हाँ, 2 दिन पर आबै छलौ पहिले। तू जहिया से तू बाहर गेलही तहिया से, बुझलिही? बाप रे बाप, ओ लेमहनमा तऽ सी नंबर के खेल रहा है का, सी नंबर के खेल रहा है। कहीं बुझाई वह जे हम गलती से मिस कॉल मार देन होतै। हमरा ओकरे करना हमरा बुझा रही है। ओहिके बाद हमरा कोनो पता नहि छौ। हम तऽ एतबे बुझै छियौ, 2 दिन पर आबै छलौ। आब किया आबै छलै, कोनो पता नहि छलै। ठीक है, अतने पर रह। चल ने घर। कथी? घर चल ने। आई घर किया जाए हम? देख रहे छे तो बात गड़बड़ है, क्या फंस गेल है बात। अहाँ घर जाके बात कर छियै। तऽ की करबै? पहिले चल। क्लियर होते के बार भौजी के पेट ना फिर बच्चा के करे नहीं हो पेट लगे लगी किया? हां, ये कबे लगा आइए भौजी? हां, ये की क्या चीज? बाजना के चक्कर वाला हो के घर वाला हो कि बाहर वाला हो का? क्या कर, क्या करो ना कनिए? हां, ये कौन मजा लिया? ये कौन चाल छी? बियाह करे के सब बच्चा के पेट में लगा घूमबे यहाँ? हां, हमर भैया के कपार पर थोपे यहाँ बच्चा के? हां। की करू, नहि करू से नहि कही। कहियो ना। जाके पूछी ना बहू पूछै के। छी, पूछै छी। बहू के पूछी ना। गे मौगी, बतेबा कि नहीं बतेबे? आँय, कि मरना हम चारू कर दियो? कहियो ना, केकर बच्चा है? बात जल्दी अपना मुंह से। कहबै तऽ अहाँ सब कुछो कहबै ना ना हमरा। पूछिए, पूछिए। पहिले कहू तो। के पहले बात न गए, के का बोला धिया पुता? बाप रे, जग में नाव हंसा देलक मौगी, जग में नाव। आँय? बतेबै कि नहि बतेबै? यहाँ नाक कान कटे। ये न कट्टी जे बजान के कुल के खानदान के नाम नाम हंसा देली, नाक कटा देली। के करे कहबै अहाँ? दाइये। कथी? हमर घरवाला एतऽ नहि छलै ने। हाँ। तऽ अहाँके लेमहान आबै छलै 2 दिन पर ने। तऽ हुनके वाला। हमर घर वाला वाला के धिया कहल पुता कौ दाइ गे? दाइ। दाइ, दाइ गे। बाबू, एक मिनट रुक जा खाली, आब एक मिनट। की की भेलौ? कहाँ गेलै? की भेलै गे, की का भेलै? कहलकै? केकरा खोजै छी? तोर पाहुन कहाँ हो? पाहुन तऽ आतै छलै। छलै ने महा। ए भैया, खुद का कहाँ गेले के दैया? ये बुचवा कहाँ गेले भेले दैया? की देखे दैया? पाहुना कतऽ गेलै? कहाँ गेले? बाप रे बाप। गे ता तो दूसरे खेला बेला है गे सखी। सब ओइ लम्हरमा के कारनामा है। कतऽ घुसि गेल उ पति तहा, कतऽ घुसि गेल? हटू, निकल मनसा। अरे देखियो। बाप, अरे बाप। ई न मन के दानी है। हाँ बाबू, ई सब के दानी, ई सब के दानी ये करहा। हम बुझाइ छलियै, चल कमाइ देबै। हम सोचि के ये दूध पर किया आबै ई छै। कथी बोलत है भुटवा मर्दाबा है। बुझौ तऽ बाप रे बाप। एते सुंदर बहू है तऽ सरोजनी पे कथी रे मुँह मारली? हाँ, लेकिन एगो बात पर हमरा डाउट है। कोन बात पर? जब बियाह के 3 महीना भेलै तो हमर घर वाला धिया पुता केना कर पेट नहीं भऽ सके है? आइ अरे बाप। तोरी बहिनी। बुझियौ। ई साला बहुत बड़का बात कहै है हमर बेटी। आँय? घर वाला हम तऽ फेर धिया पुता फेर फेर ई से बात कहियो ने समझ के कर धिया पुता, जब हमर घर वाला के धिया पुता नहीं है तो के कर छै? तो गे सखी, गे दाल में तऽ पूरे के पूरा काला भऽ गेलै गे। काला के पूरा नीला भऽ गेलै, पीला भऽ गेलै। हाँ गे सखी। दोसर के हमरा सब फंसा रहलियै। इएह लम्हरमा के कारनामा है, एकरे भैया, धिया तऽ पुता बियाह है। के 3 महीना फल भेलै। तऽ पकड़ा रहल छै। जब तऽ बियाह फल के पर 3 फल महीना पकड़ा। भेलै तऽ हमरा से वाला धिया पुता केना होतै? सही आ होबो कहै करतै है। तऽ 2 महीना 1.5 महीना के रहतै ना। ई 8 महीना 9 महीना के बच्चा बुझाइ पेट में के कर बताए? 5 बजे एखन तो हमरा घर लगा फंसबै छी अहाँ। बुझियौ। के करे के धिया पुता या? तारी भाई ने बाज। बाज ओकरा भाई, बाज मुंह खोलब। ये कुल हसान जल्दी बाज न गए, थपिया देबै। हाँ। रुका ना, मुंह के सकर खोलो जल्दी से भरू। पहिले गे धिया पुता ले में मन लग रहा, बाजे में खातिर बकार नहीं बाज हो। ना। कांठ में बजा। खोल। बाजा वाला। आ मौगी के दब। एक मिनट, एक मिनट, मौसा वाला। अरे तोरी बहिनी। बाप रे बाप। बाप। बाबू, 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 बाबू। की भेलै? मरि गेलै की? बाबू। गे साथ सखी। में लागि गेलै, बाबू के साथ में लागि मरि गेलै। गेलै, राम राम गे। बाबू के साथ में लागि गेलै। बाबू, पानी, पानी। पानी जल्दी दे। बाबू के बुझाई दांती लागल है, जल्दी पानी ला। अरे। माटी के बनल शरीरिया माटी में मिल जाई रे भाई रे, केहू कुछ आ मुर्चा भाई तो भाग लगले, भाग भाग अंगा तो भाग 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 जो हाय। अंगा तो भाग भाई मिल गया हमरा। हमर बाबू। भाग से। नेक सखी, नेक जोगले में तब ना जाब अनाते अरे चल। नेक जोग बात नहीं। बुझियो, चल बुझियो। निकाल से। हंसी मजाक के बुझाया। हाय। चल बाहर, जा जा जा। चल जा सब कहीं के। गे मौसा चोदी। आई गे मौसा। घर में आग लागल है तो हंसी मजाक बुझाई, हंसी मजाक, आई हंसी मजाक बुझाई है का? हम की करिए रे भाई? बुझा। की कोन बात सुनिए? बुझा। ई त हाँ नबका बात बाबू। सुन। बाप रे बाप, तोर सारू या कते गंदा आदमी है, कते गंदा आदमी है। आय एहन काज केना कऽ देलकै का बुझत? अरे बउआ। ओ भैया, हमरा की लगे है, जब मौसा जखनी देखा सुनी वाला बात 6 महीना पहले से करे छले, हाँ। वएह बीच के ई चक्कर छै, वएह बीच के। हमरा बुझाइ से पहिले मौगी साथ घाट। बियाह से पहिले तै घरे घरे मौसा जाइत रहे छल कि आई ई सामान है के पूछे के, कल वो सामान है पूछे के, लड़की वाला से पूछबै ना। भाई, ते घारी घारी फोनामा सही पर कहै छलै। सब मौसा वाला बच्चा भऽ गेल आ तुम हमरा मारे छला सब मिल के। मौसा चुप रहना, भाग ना। कथी चुप रहिए? बैंक में से जी का कूद कम छै मौसा वाला आ तुम हमरा फसबै छला। एना में तऽ धरती पलटि जेतै, सएह बढ़िया रहतै, सएह बढ़िया घोर रहतै एते। अनर्थ भरल, घोर अनर्थ। एते कहूँ जे पाप भइले, भेलै धरती पर, बाप रे अब बाप। की करबै? वएह मौसा वाला धिया पुता तोरा पापा पापा के नन जा बाबा बाबा कहत हमर भैया के। भाई भाई, भागला। हम नहीं रखबै मौगी के। कपार दोसरा के जन्मे धिया पुता हमरा पापा जे कहत, ओहि मौगी के हम नहीं रखबै। तब हाथ से बाहर निकाल। की करबै? हाथ से बाहर की निकाल करबै? बच्चा के। आँय, की करबै आब? सवा सब हमरा ई बच्चा दऽ दिअ। अहाँ के दऽ दू? हँ। कथी ले, कथी ले? हम मर गेलियै, हम मर गेलियै, हम मर गेलियै। तऽ बढ़िया नहि रहतै, पोसै के कोनो काम नहि रहतै। दिमाग पोसऽ खराब पारने। करे। दाइ ठीक है। पहिले कहै मर्दवा के पागल खाना दे पड़तै हमरा। लम्हनमा ठीक है। कथी हा? दोसर के धिया पुता? धिया पुता बनल घर नसीब वाला के भेटै है। अहाँ अहाँ तऽ तोहे राख ला, नसीब वाला तोहे। न जाय जे बच्चा हमरा जे बाबा बाबा कहत, कते बड़का शर्मिंदा वाला बात हेतै, कते बड़का शर्मिंदा वाला बात हेतै। आ ई मौगी केहन कुल हसौनी भऽ गेल। या कुल हसौनी गे, या जगबा में नमुआ हसाए दे। आ घर वाला के नामुआ मेटाए दे लागे बाप रे बाप। अरे भाई समझाउन गाबै छै के समझाउन। दोसर के धिया पुता हमरा केना के पापा पापा कहते हो बाबू हो। की करिए तू ही अब हमरा सलाह द। की करबे ई बात तऽ हमरा बुझाइ ओकर दोसर तेसर तऽ कोइ बुझलहुँ नहि, अपने एतबे गोरा बुझले। अब एहि बात के चापि दी से तऽ आ सहिए तोरे कहै तोरे छह। गुड़ चाउर खा ले। की करबे? अखनी बात जे अंगने घर में है का मोहल्ला के लोग सुन जेतै तऽ आरो विस्तार भऽ जेतै का। ताहि दुआरे ई जनमायल धिया पुता जे है नमहन में के दऽ दहक। हाँ यह बेचारा प्रतिपाल कऽ ले। लेबै? हाँ हम लेबै। ठीक छै। तकरा तऽ साफ छै, और साफ कर देबो हम, आरो साफ कर ये देबो। दाइ किया नहि मना के करी, नहि मना करी। कैला हा तू यहाँ रखे तोहर गोचर, तू यहाँ रखिया। ओकरा हम केहन दब- के दोसर धिया पुता के राखब से। ओह। ये मन ये मन सा चल ले अरे सर होत अपने के फंसा, चल निकल। यौ ले माँ। निकल। जा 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 जा। बच्चा हेतै तऽ लऽ जइयौ। दाइ जो पाइ बुझक ओ सोइपे के चलि गेलौ अपने अर पर। की करबी बाबू? बौआ? आँय। अब की करबह, की करबह? राखि लिए मौगी के घर में। की करबे अगर जे ई हल्ला सौंसे गौ खीर जेतौ तहन तऽ और बेइज्जतिये हेतौ ना। तऽ ठीक है, ठीक है, ई बात दे अंगने तक रहे दहक, अगल बगल के आदमी के पता नहीं लगे के चाही। रे हम तो तब बुझ जेबै, लेकिन दर्शक बंधु के कहि दी ई शोर शराबा नहीं खाली कहते। कहि ओ दा। नहीं बुझे छथिन। कहि दा। घूमे घूमे दुनू बाप बेटा चाउर छाँटि लिया। हाँ। बुझलियै अंगने तक बात रहि जेतै। हाँ अहाँ सबके टुकुर टुकुर तकै छी का, जकरा दिल पर बीते वएह आदमी जनै है का। हम की जाने गेलै जे कनिया हमरा यहाँ लक्षण के निकलि जेतै। परदेश में रहै छलहुँ, कमाइ छलहुँ, खटाइ छलहुँ, लेकिन देखियौ ई कुकाला हमर बहू की कऽ लेलकै का। आँय अब दोसर के धिया पुता हमरा पापा पापा कहत, कते गलत बात होतै।